बाप रे बाप माय ये देखियो जरना की कहबै आइ हटू, हटू, हटू। यो ओतऽ रखू ने फाड़ल जेतै लागल रहै छै हटो कि नहीं गई मिया गई माया खाली बापू लहर चुट्टा बोले न से की कहली तू हमर साथी बोले न छै आबै छै ई दौड़ले छौरी के घर के काम काज ने कुलक्षणी के राना सुझाव के राना एक फोन आयल छै राना ककर ककर फोन आबैत रहैया गे एकरा कहि हमर मोबाइल ने छुबे से हम कहि देलियो हम कहलियो कि सहल के तरकारी काटि ले आ जल्दी तू आटा सानि दही आ आटा भौजी जे छै से वाटा खाना बनबै छौ आ हम जाइ छियै भैंसी आर के देख आ तब हाँ, जनेर काटे ले हाँ, जेबै ठीक आ जनेर करलियै। काटे ले जेबै तऽ तू हल के ई कऽ दही हाथ बटा दही भौजी के आई है जनेर के बोझा उठबै नहि तो कुछ करल साँझ के बरो हम खाना माय बना ये ई कुमार ठल्ली कथी ला बनायत एकरा लाल देह में थाल लागि जेतै कहै छियै कहै ला बर्तन धोए ला तऽ कहै छै हँ हँ धोए देबो अहीं आ ई लगा फूल काली गलै वाला फुर्दी देलक हँ बुझलियै भरि के लहर चुट्टा बिन लेलक या कहलू पानि एकरा देलक। एकरा पानि दिअ तऽ से नहि, कतऽ जा दिअ तऽ धरफड़ हमर करै साथी छियै बोले न छै कि हम कोन साथी बजै नहि समय साल चमेली खराब बोले न छै छै। सब चमेलिया चमेला अथी जैसे घमेला करै छै। चमेली के बाप दादा के हेक देबै मुँह में बेसी अथी करलकै तऽ ए, ओकर सुन, माय खा पाब तऽ ओकरा समय झोंटा साल के नीक नहि छै अच्छा। शादी विवाह के बात चला रहल छी तू चला न हमरा ओहिसँ कोन फरक एहि पड़त दुआरे कहलियौ जे आब से बात चलल छै सब कहै छै जे ललमुनिया अहाँके बेटी जवान भऽ गेल अंगने अंगने गाछी वृक्षी जतऽ ततऽ घुमैत रहैया आ गाछी बुझै छी वृक्ष हम कतौ न जाइ छियै के हमरा चमेली बोले न छै ओहि रोड पर बेटी के के काम चाल छै। लक्षण ठीक या जे कोनो घटक आयत दुआरि पर मोबाइल ला ए, मोबाइल ला एकरा मोबाइल ला के- चलि जो मोबाइल ला मोबाइल के काम छै की हमरा कहियो बड़का मोबाइल देलियै हमर सएह कमबै छै तऽ आ एकर कोन बाप भाय कमबै छै छलिया पैसा हमर भाय कमबै एक तऽ पढ़ै छलै कुलक्षणी पढ़ै छलै तऽ की कहै होमवर्क नहि हमरा बुते बनैया मोबाइल दे कते कानले बजले तब एकर बाप के मन से कहले नहीं खरीद देला टेंशन छौ ककरो फोन आवे देखै छी हां हमर साथी सब माथा करै छै फोन। अच्छा ठीक तब छै कहले नहीं खरीदला खरीद दियौ देला तऽ एक बार तोरा माय साथी से गप सब। करबै। मोबाइल तऽ हम नहि छै दै वाला मोबाइल हमर मोबाइल से कोसो दूर देख गई कथी नहीं जो तुरंत चलि आबै छियै हम ते पर गाय छौरी कतनो नून तेल लगेबै ने अहाँके जमन की बेटी सुनै वाली नहि छै सबके मुँह से सुनलू या कलावती सिरसिया वाली रेनमा परतागंज वाली सबटा कहैया अहाँके बेटी ने ओहि गाछीमे जाइया ओहि खत्तामे जाइया ओ धार देखलियै या कमला धार ताहिमे के जाइया मिलै लए कोन छोड़ा मुनसा सब बुझलियै आ काल्हि के कुछो करत ना अहाँके बेटी तऽ फेर देखैत रहबै इएह सब झाँटि कऽ भगा देब माय बेटी दुनू के मोन आइ लगा कनिया हम कपार दू फका के फाड़लहुँ केहन कुलक्षणी जन्म ले समझ नहि छै अरे हमरा आरके बेटी नहि छियै हमरा आरके माय बाप नहि रहै हमरा आरके नैरा नहि रहै ते हल्ला नहि करू घिवाही वाली के से भतीजा से एलियै हन रिश्ता अथी कऽ कऽ हाँ। हाँ तऽ काल्हि खुन हेतै ने तऽ लऽ कऽ ओहि पार्क मे लऽ कऽ जाय पड़तै मिलबै लए हाँ ओ नहि यऽ बगीचा वाला फुलबारिया एना ओतै जे छै से सब लड़का जते जल्दी होइए चट मंगनी पट बियाह करू हाँ। नहि तऽ अहाँके बेटी काल्हि के नाक कट कान जरूर कटा देत एहन चालि लक्षण कोनो गाम घर के बेटी के नहि देखै छी तेहन कनि हम अहाँके आबै बेटी छी के देखै कहलकै रे आइ बोलेलकै रे छी। हमर ननदे छियै तऽ किया तिल आइ बिछनी बोलकै आइ आइ कहलकै लऽ कऽ लड़की के आबि लेकिन काल्हि कहतै से आइ हम आबै छी पूछि कऽ आ लड़का छै कनिया एकदम लगै छै राजकुमार नहि तऽ हमरा तऽ अहाँ मोन देख होइए। लेलियै? हँ वीडियो कॉलिंग पर देखलियै वीडियो कॉलिंग पर? फोटो देखा देलकै बड़ सुन्दर छै लड़का तऽ जाइ छी ओतऽ पूरा कन्फर्म करै लए हँ पूरा पक्का भऽ जेतै हँ। तकर बाद बौआ के फोन करबै अपने जे दिल्ली से आबि जेतै देखियौ तकर माय बाद आइ हम खाय लए नहि बनायब आयत ने कुमर ठेली बेटी तऽ कहब ओकरा बनबै लए हम बहुत एहि घरमे कर कर के थाकि गेलियै या तऽ ओकर जल्दी बियाह करू जाउ जल्दी पूछि कऽ आबू की विचार छै। कनिया नहि हेतै तऽ जएह कुछ बनायब बना हम आबै छी पहिले जे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है बिन तेरे सिवा मुझको कुछ भाता नहीं जान अखन धरि नहि एलैए हम तऽ मोन छटपट छटपट करै छै सब ने इएह टाइमके चलि आबैत रहै किया ने गेलियै कतऽ रहि गेलैए के छियै हँ अरे हाथ छुलिए तैयो ने बुझै छियै के छियै अरे बाप जकरा रे जकरा बाप, से- हम तऽ कहलियै हमर साथी छियै कहि कऽ जकरा जकरा से प्रेम रहै छै ने ओ जे छै से आबैके आहटोसँ बुझि जाइ छै जे के आबि रहल है तऽ अहाँसँ तऽ प्रेम छेबे कयल छै लेकिन हम कहलियै कि एकटा हमर साथियो आबै छै ने चमेली एहिना कऽ पछाड़ीसँ आँखि बन्द कए दै छै लेकिन हमर हाथ पकड़लियै ने बुझि जेबाक चाही ने ई प्रेम ओहि प्रेममे अन्तर होइ छै ने तऽ आब अखनी शुरुआते छै ने तऽ आब रस्सा रस्सा ने था हेतै अहाँके फीलिंग्स हमर फीलिंग्स आओर कहू तऽ लेट किया केलियै एते हम काल्हिएसँ अहाँके इन्तजार केलहुँ काल्हिओ ने अहाँ एलियै आइ काल्हि कतऽ गेलियै से कहू तऽ पहिले देखियौ अगर कनिए प्रेमीके तड़पायल नहि यऽ, जतेक कनि तड़पै छै ने तऽ ओतेक प्रेम खुलै छै, बुझलियै ने? ताहि दुआरे सोचलहुँ कि अहाँके हम जाँचलहुँ। हम तऽ रही अहाँके पाछेमे जे देखिए हमरा प्रति बेताबी छै कि नहि, व्याकुलता छै कि नहि। व्याकुलता हम अखनी मायसँ, बहिनसँ, सबसँ लड़िकऽ, भौजाइसँ लड़िकऽ तब हम एलियै यऽ। कते झगड़ा केलकै हमर भौजी अखनी जे कतऽ जाइ छै, उर्री छै, ढर्री छै, एना करतै, ओना करतै, लेकिन फिर भी हम ओकरा आरके बातमे टालि कऽ तब हम एलियै यऽ। अरे कम से कम एलहुँ तऽ सही। हँ। बुझलियै है? आ मैं सेहरा बांध के आऊंगा, मेरा वादा है, मैं तेरी मांग सजाऊंगा, मेरा वादा है। नीक लागल? बाप अरे रे, की करियै, हमरा कते गाबऽ नीक ताबऽ लागलै, नहि कते अबैया, नीक लागै छै। लेकिन मोन होइया कि बुझलियै जे अहाँ सबके गीत तीत गाबी, कखनो तऽ नाचो करी। अच्छा, अहाँके हमरा तऽ नहि होइए गावल, अहाँके होइए गावल, अहाँ गाबू। अरे अहाँ गाबबै, हम हमरा सुनबै की बस गेबै भए गेलै। आब आब हमरा ओते गायल चलू ने हेतै, तऽ लेकिन बैसबै कनि कला। मोन जे छै ओ अहाँके थोड़े होइ छै। कहै छै उमर 55 का, मन बचपन का। हँ। बात ई होइ छै ने। सुनू ने। हँ हँ। किछु किछु अहूँ सुनाउ ने गीत अहाँ। हमरा तऽ कहाँ आबै छै गीत गावल, फेर भी हम अहाँ एकटा कहियौ ने तकर बाद। अरे अहाँ चंद्रमुखी, तऽ अहाँके स्वरो तऽ तेहने हेतै। अहाँके ई गीत आबैया? एकटा जे हम सुनैत रही चाहे काल्हि, चल गे गंगिया डुबकी लगेबै गंगा के पानी नहि, मे। ओ तऽ नहि अबैया, लेकिन एगो गीत अबैया। कहियौ ने। हे गे सुन गे सोना सुन, हे गे हमर रूपा सुन, कि बाबू से कही है जा क तू, हमरा तऽ हिनका सँ प्यार भ गेलै। आहा, कते बढ़िया लागल। नीक से अहाँ बाजलियै ये, बाप रे! वएह ने हम अहाँके प्यारमे पड़ल छी। अहाँके बोलिए एते मीठ यऽ ने जे की दुनू कहब। गोटे आ सुनू, कहै छी जते जल्दी हेतै तते जल्दी बियाह कए लेबै, नहि तऽ हमर घरके लोग नहि मानतै अहाँसँ बियाह करबै लए। अहाँ जते जल्दी कहबै ओते जल्दी हम कऽ लेब। हम तऽ हरदम ई सोचैत रही जे ठीक छै, लेकिन अहाँके देखलहुँ जे नहि, अहाँ चाहै छलियै हेँ जे कनि प्यार मोहब्बत होय बढ़िआँ जकाँ। अहाँ जे चाहबै से ने करबै। अहाँ हमर आगाँ घरके होइए, लोग पाछाँ पाछाँ हम हमर करबै। घरके लोग कहै छै जे डॉक्टर, इंजीनियर हे ई हे ओ कए देबै, लेकिन ओ तऽ नहि बुझै छै जे प्यार प्यार होइ छै। कहै छै प्यार अथी दिल लगी गधी पे तऽ परी क्या चीज है, कहै छै प्यार ने। जहन भऽ गेलै ताहिके बाद दोसर नीक नहि लगै छै। चलै छै हजारों, लेकिन पसन्द होइ छै एके गो। एके गो होइ छै, चाहत होइ हँ। छै एके गो से, एके जुनून गो होइ होइ छै छै, एके हँ, गो से। हँ। अरे अहाँ बजबै, अच्छा। अहाँसँ पहिने हमही अहाँके बाजि कऽ बुझा दै छी। अपन कोदारि तऽ छै मगर उखड़ि पुखड़ि गेलै। जाइ छियै मिरचैया वाली भाभी ठिना लए लेबै। छै कहाँ कोइ मिरचैया वाली भाभी? मिरचैया वाली भाभी छियै ने? हँ, छै तऽ। हाँ बौआ, की भेलै? हे धड़फड़ आलू कोदारि कनिटा देखू तऽ, हमर कोदारि छूटि गेलै। एना आबू, एना आबू। हँ, कोदारि छूटि गेलै हमर, तऽ कहलियै जाइ छियै मिरचैया वाली भाभी के कोदारि लए लेबै। अच्छा, कोदारि ले लेलियै? हँ। की करबै से? हे कनिटा पानि ओ मशीन लगेने छियै ने, खेत पटबै रहियै आ टूटै खेतमे। ए, छोटके कोदारि छै। नहि, ठीके छै, भने देलियै, जाइ एना छी। सुनू ने बौआ। आँय? कोदारि तऽ अहाँके देलू। हँ। हमर जे छै ने चंद्रमुखी, हँ। हमर हँ। ननद, हँ हँ। ओकरा खातिर ने एगो लड़काके तलाशी छै। आँय, जर जमान भऽ गेलैया, काल्हिके ऊँच नीच भऽ जेतै तऽ जानै छियै कते घिनस्ता नहि नहि हेतै। बाप रे बाप। तऽ लड़काके तलाशमे छियै। अहाँके कोनो भाँजमे यऽ तऽ बतबू ने। एते दिन से हमरा कहतियै तऽ हम कहिया ने करा देने रहितियै या। सहीमे? ए तऽ तब हम घुरिते फिरते रहै छियै, लड़का तऽ 121 टा आबै छै। नहि, 121 टा नहि, एकेटा से करैके छै हँ। शादी। एक सए माने ओ एक भी सए नीक 21 टा हइ। देखलू, जकरा पर जे सेटिंग होइ छै कए करबै अबरी से। अबरी की, हम जते जल्दी होइ छै करि देबै, कियाकि जानै छियै कनि चाल ढाल गड़बड़ बुझाइत रहै छै समय हमरा। साल तऽ एहन आ छै। बुढ़िया के कहै छियै तऽ बुढ़िया कान बात नहि दै छै। केकरो बेटी के जानै छियै ने, ककरो पर भरोसा टूटै छै। नहि नहि, आइ काल्हि बड़ा समझ के बात छै। आइ काल्हि देखियौ, जखनी जमान होइ छै ने तऽ लोकके सेटिंग वेटिंग कए कऽ शादी विवाह कए देना चाही। वएह ने। आब कहलियै एकटा छै रौ, हमरे एकटा सलाह छै, अगर है तऽ ओकरासँ करवा सकै छी। है, अहाँके सार यऽ? हँ। तब तऽ हमरा कोनो चीजके टेंशन नहि रहतै। अहाँके घर दुआर, अहाँके ससुरारिमे बहुत नीक हमरा। देखै छियै कते छियै, कते बड़ा नीक। अहाँके कनियो से भेंट भाट होइत रहै। देखै छियै की बोली स्वभाव छै। हँ, ओकरा बड़ भए के तऽ ओहो से नीक छै। कनिया तऽ कनि एने ओने लए। अच्छा, बौआ, काम काज की करैया अहाँके साला? हमर साला दिल्ली में जे छै ने मुंशी के काम करे छै। मुंशी के? हँ। गै माय, गै माय! बड़का बड़का बिल्डिंग चलबै छै, ओकर मुंशी छियै उ। तऽ केना की करबै, अहाँ बतबू ने जल्दी, तऽ हमर बुढ़िया आबै पहिला छै तऽ सुनू, कहै उ छी। गप के छोड़ दियौ। पहिला अहाँ लड़का आइ काल्हि आयल छै हमर साला गाम में। गाम में यऽ? हँ, तब भेजू। तऽ तुरंत बढ़िआँ भऽ भेजू। जेतै, हँ। आ ओकरा देख लेतै, पसन्द हेतै लड़की के तऽ हमे जे कहबै ने सएह सुनू ने करतै। बौआ, अपन सार के ने फोन करि कऽ बजा लियौ ने एहिठिना। से हम बोला सकै छियै कोनो बात बोला लियो हाँ आबै छै हम बुढ़िया तऽ कहै छी हाँ से ई बात कहियो ठीक छै हम चलै छी अहाँके मुँह मे घी बाप रे बाप बौआ हमर कतऽ गेलै से तकर थाह नहि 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 छै कनिया सुनू ने की भेलन? कि अहींके घर पर जाइ छी गोर ने, लगै सुनू ने छै। बहुत दिन पर मिललखिन आ कनि जा दत ने बौआ के देखै अहाँके छथिन घर- नाश्तो ने केलक है भागि गेला ये जैबे करम कहलहुँ कि अहाँके की? बेटी के कतेक सुंदर धूमधाम से बियाह केलिए अब हमरो बेटी के बियाह करे के छै देखियौ ने एगो कोनो हैत लड़का आर तऽ देखियौ तऽ लड़का के कहै छथिन तऽ लड़का हमरा नजर मे कहाँ छै जे हम देखियै से पहिले कहत ने रहतै तहन ने कहबन अहाँ की बाजि रहल छियै देखियौ की बाजि रहल छियै लड़का रहतै तब ने कहबै नहि ये कनिया लड़का रोड पर बैठल छै अहाँके लड़की आरके उमरो नहि रहै से झट झट कऽ के जे छै से तीनू चारू के बियाह कऽ लेलियै आ हम जे कहै छी जे एगो हमर लड़की छै एगो देखियौ कोनो लड़का के तऽ केना लोक समाज में केकरा के नहि बियाह करा दै छै सुनथ ने उमर नहि रहै एहि हमरा दुआरे बेटी के उमर भेल छै तऽ हमरा लए नहि भेटै छै लड़का अहाँके नहि छलै तऽ सुनथुन कऽ ने लेलियै। जते उमर छनि हिनका बेटी के ओते उमर ओते उमर हमरा बेटी के अभियो नहि भेल है बुझलखिन ने आ बियाह देलियै एहि दुआरे जे जुग जमाना खराब बीतै छै बुझलखिन तऽ ताहि चलते बियाह देलियै कहलहुँ अहाँके जे छै से देखियौ अपन कनि। घर गेलै तऽ सुनत ने एते जे हमरा दबाब दै छथि तऽ की कहै छै छै एगो छै छै आ छै लेकिन दोती छै बुझलखिन ओकरा 5टा धिया पुता छै आ घरवाली मरि गेल छै 15 साल बियाह के भेल छै बुझलखिन मुहे में टाँसी फूटि जेतै तोरा फूटि जेतौ लकवा। लाज नहि होइ छै गे। बीमारी बेटी के रोड पर अपना बेटी से बैठल जे छै से छै, हेनसन हेनसन सुन अपना बेटी के लड़ हेनसन लड़ सुन ना। हमरा बेटी के छै से 5 बच्चा के बाप सुन पहिले, 17 बियान के बेटी के उमर भऽ गेल छौ सुन नहि हेतौ तऽ तकर बेटी के कर देबै। लाज शरम नहि होइ छै धोछिया तै नहि गे आ हमरा बेटी के कन्या पर थोड़ि देबै तोरा छोड़ि देबै लाज नहि होइ छौ गे हमरा बेटी के तू चौ दूसरा लड़का सकै छै गे। करबो नहि बेटी डर होइ छै के छोड़ा मर तोरे बेटी के लौड़ा तोरे बेटी उड़ा के तो छोड़ा मार my my गे भौजी बाप रे बाप खाना बनेलियै खाना बनेलियै इएह टा तऽ काम यऽ अहाँ पूरा दुनिया छलांग मारि कऽ आबि गेलियै आर कोनो बात नहि फुरैया अहाँके कोनो बात केना फुरतै ई जे उठल्लू जकाँ करैत रहै छियै जर जमान भऽ कऽ उठलू जकाँ ने हम कोनो काम से गेलियै कि नहि कोन काम से केहन इंजीनियर के काम करै छियै जे काम से गेल रहियै इंजीनियर केहन छै देखना छै आ बुझना अच्छा ठीक छै नहि बुझने छियै देवी जी अहें बुझने छियै ने तऽ हाथ जोड़ि कऽ कहै छी जे उठल्ला पनी करलियै जते घुमलियै घुमि लेलियै ठीक छै लेकिन आब हाथ जोड़ि कऽ कहै छी आब कतहु नहि जायब घुमय की लए अहाँके छै हमरा कहै वाला से कतहु किए नहि जायब नहि छियै अहाँके भायके खबर पहुँच गेल यऽ सबके खबर पहुँच गेल यऽ अहाँके बियाह लगेलहुँ यऽ ठीक छै जेना एगो बियाह के बात एक शब्द नहि कह सकै छै अहाँ से बुझि जाउ बियाह के बात नहि कर सकै छियै तऽ कुमार भर रहै छी ना रहबै कुमार रहबै कि की रहबै नहि रहबै हमर देखियौ बेसी हम फट जकाँ नहि बजबू गे बेटी गे बुझलियै बेटी, ये कते ते हर तोहर नसीब नीक छौ गे कनिया ये कनिया तते छै ने उ जे काला बाटी से गायरे से बात कर मैं लगतै एना सुनू ने एगो सुनू बात ने, कहै छियै हमर बात पहिले सुनू ने एतऽ से गेलहुँ ने तऽ नहर वाली काकी लग गेलियै तऽ कोठे वाली नहि यऽ हाँ। तकरे भाय से जे छै से सबटा बात भऽ गेलै दाइ के जल्दी दोसर कपड़ा पेन अखनी कहलकै कि जे लऽ कऽ आबै कथी लए। कथी आँय हमरो तऽ कह ने गै उ नहि छौ नहर वाली तकर कोठे वाली जे पुतहु छै तकरे भाय से तोरा बात अहाँ सबटा भऽ शादी गेलै लगा देलियै हाँ लगा देलियै उ कहलकै कि जे लऽ कऽ आबै लए हमहूँ बात करलियै लड़की के अखन देखते छेका छेकी सब भऽ हमरा जेतै तऽ हमर बात सुन हमर बात ककर ककर बियाह करबी अहाँके और छै के कर एहि घरमे छै के नहि छै बियाह शादी तोरे बियाह करबै की बियाह नहि करबै हम आ करबै तऽ हम अपन पसंद के लड़का से ऐ, करबै एना सुनू तऽ आ जहिया मन हेतै हमरा तहिया करबै अहाँके भाय आयत ने तऽ जिंदे काटि के दफना देबै ए, काटे वाला देखलियै हन, ककरा ककरा के कथी के दफनेलियै एते बढ़िया भऽ कोइ गेलियै यऽ बेटी कहै छै माय बाप के जे तू हम अपना पसंद से करबै आ जहिया करबै तहिया मारबो कहै छै तऽ ने। दोरी छौरी सटिया गेलै कहलहुँ की करी जाओ एकरा जे छै से एगो फराक आ सलवार पहिना नहि दी हम अहाँके बेटी में नहि सकब अहें जाओ फराक आ बेसी टुपी बात फराक नहि कर तराक हमरा नहि से। पिन्हबै के छै अहिने पकड़ के घीच के लेने जाओ ठीक यऽ कथी दाइ सुन ने ओतऽ देखतै आ एगो जे छै से दुपट्टा आर बढ़िआँ से तोरा लिअ। एक बेर में हम कहलियौ ने हम बियाह नहि करबै सुनली ना एक बेर में नहि सुनिस तू हम की कहै बियाह छियै नहि करबी तऽ उड़हरबी तू बियाह नहि करबै कथी तऽ करबी कथी तू? कोन छोरा मुनसा के रखने हम छियै अपना पसंद के लड़का से ककरो करबै। रखना छियै जहिया खुलि के मन हेतै बतबू तहिया करबै अपना पसंद के लड़का से करबै बेसी हमरा से तू तऽ एहन बात नहि बाजै छली लेकिन एहन जुआयल बात जे बोलि रहल छी कटबे माय, हमरा लागैया दालि में कुछ काला यऽ अहाँके बेटी यऽ ने नाक कटायल यऽ कोनो छोरा ओकर मुनसा बात के नहि रखने पसंद हम कह देलियै उ हमरा देख के कते जर लड़का कोई बेटी एना बोलै छै आ तू जे बोलै छी आखिर बात की छै केकरा रखने छी आँय? हम केकरो रखने छी तऽ तोरा ओकर मतलब छौ हां किया मतलब नहि छै ला तऽ के कर फोन आबै छौ तोरा मोबाइल नहि पकड़ना कहै छौ ने हम एना एक सुनू सुगर तऽ- तोरा दुनूटा कह देना छौ कहै हमर मोबाइल छै नहि छू जे तोरा आरके मतलब नहि छौ तऽ एहि घरमे ई करै छै की कहियो घर से चलि जाय ले ई छौड़ी के छौरी कतऽ हाँ, जेतै ई छौड़ी छियै एकरा हम जते इज्जत से घर से बात तोरा करलियै कतौ ना नहि ओते जल्दी इज्जत से चल बात तोरा करबै। हम बहुत हम राजकुमार नहि सनक जेबै, लड़का छै हमर हमर इच्छा रहतै चल हट गा छौरी मे तमाशा करैया गाम घाम के घिनबैया कहि दै छी माय अगर ज्यादा ई उठल्लू जकाँ करलक ने आ नहि अहाँ एकरा टाइम पर बियाह करबै तऽ घरमे देखबै बियाह की किया होइ छै। जाइ छै छौरी के बुझलियै? पकड़ के ओतै हमे बैगन के भरता नहि बैगन के भरता की बनेबै? कम काम रोजगार होइ छै लोकके देखियौ देखियौ की भेलै की छै। करियै आइ हम? सुनू ने कतऽ धर धरायल जाइ छै हाय हमरा तऽ मारै बेर छै, भए गेलै ओहि जाइ खेत छी। जेनाइ रहै की भेलै बेर भेल रहै तऽ अपने बेर निमाहि लेबै कि गाँव घरमे की होइ छै कनि सेहो देखबै से की कहू ने की भेलै से दसे समाजे लोक उजरे है दसे समाजे लोक बसै छै की बुझलियै? भेलै भेलै की अरे ई ललमुनिया नहि अछि हँ बुझलियै? हँ हँ उ की कहै छै बेटीके जे बियाह करतै हँ तऽ हमही ओकरा बेटीके बियाह करा दियै से पहिले कहू ने नहि। बेटीके उमर बीतल जाइ छै बीत गेलै बियाहके आ हँ। तैयो डिभर बाबा बना कऽ रखने छै घर पे से पहिले कहू आ हमरा बेटीके जे परतर करै छै तऽ हमरा बेटीके परतर सातो जन्ममे हेतै एहि जन्म के कहै सबके अपन अपन हिसाब छै हिसाब के बात नहि छै एगो चीज आ सोचथिन भैया ई जे की कहै छै हमरा बेटीके तऽ हम कम उमरमे एहि दुआरे बियाह कऽ देलियै हँ। जे जुग जमाना खराब बीत छै ने तऽ पूरा आँय? जुग जमाना गड़बड़ चलै छै आइ आइ काल्हि। जे नीचूच कतौ भऽ जेतै तऽ ओ कते बड़का कलंक हेतै। बड़का कलंक बड़का कलंक आ बियाह देलियै बाल बच्चा भेलै हँ। अपना घरमे छै से पहिले कहू तऽ से तऽ ई नहि सोचै छै ई रखने है बेटी जींस पहिरने रहै छै आ नाच डांस केने फिरे है है सौंसे तऽ ओना हेतै शादी आँय? विवाह लगेतै की आ से जे कहलियै हन जे दोती लड़का छै हँ। ताहि चलते एक से बात कहलकै आ गरियलक आ लड़ल है बुझलखिन ओहि ने बुढ़िया से तऽ हम नहि सकै छी बुढ़िया के तऽ गप कोनो से कोनो कए दै छै दोती लड़का छै तऽ की छै अरे दोती ने जकरा अहाँ पूछबै जकरा जे दिन जेहने बेटी रहतै तेहने ने जमाए हँ, खोजतै करतै, ओहने करतै आ ई की? बेटी एकर छै 15 साल के आ लोक एकरा कहै छै जे 75 साल के जमाए करै लए नहि ओना बेटियो कम के भेलै उमर छै उमर से हिसाब से आँय? हेतै। बेटी के 30 32 33 उमर छौ 35 उमर छौ 40 साल के लड़का नहि करबही एकदम 40 तऽ आँय? होनाइए होनाइ छै 40 से तऽ पहिले होनाइ कहू, होनाइ छै हँ आँय? आ से लड़बिही तू लोक साहेब हँ तऽ लड़ै रहै से ई की कहै छै माथा खराब कऽ के राखि देलक है बाप रे बुझलखिन? बाप ई भेलै बात की छियै बात हमरा अरे बेसी बात ताक तऽ कहि रहल छियै जे बेटीके कहै छै हमरा बियाह कऽ कऽ लड़का खोजि कऽ दै लए तऽ जेहने लड़का हमरा भेटतै सएह ने लड़का हाँ देबै हमरो कहने रहे आँय? ओहि ना कोदारि लग गेल रहियै हाँ। हमरो कहलकै तऽ हमहूँ सेटिंग कर लियै या आब जहिया देखियौ। जाय ठीके छै हम हँ तऽ इएह कऽ देथुन सेटिंग हमरा पुते ओकरा बेटीके नहि सेटिंग कयल हेतै नहि नहि हमरा कहलकै हम ओकर से बेटी दिमाग तऽ- लगेने छियै हमरा एते जल्दी किया बजेलकै कतऽ रहि गेलै हम की करियै हमरा तऽ एलियै अरे किया एते जल्दी एलियै यऽ ई हड़बड़ा किया बजेलियै हमरा हड़बड़ा कऽ हमर माय बियाह करै लए कहै छै हमरा दोसर ठाम आब हम कहि दै छियै हम बियाह शादी हम कतहु नहि करबै हम अहाँसँ प्यार करै छी अहाँसँ हम बियाह करबै बरू चलू भागि कऽ करबै बियाह सुनू अहाँके माय राजी नहि होइ छथि ओहि दिन कहलहुँ तऽ कहलियै जे माय हमरा काटि देत मारि देत बुझलियै ने हमहूँ जे छै जहन अपना गाँव गेलहुँ आ सोचलियै रातिमे तऽ अरे बाप रे बाप हमरा जे छै से एकदम डर पैसि गेल हमरा समाजमे एगो इज्जत यऽ हम जिम्मेदार आदमी छी बुझलियै ने हम जे छै एहि अवस्थामे जे छै एना भागि तागि कऽ बियाह करब तऽ हमरा भात पानिसँ बारि देत हमर समाज ताहि दुआरे हम कहब कि अखनी अहाँ इनकार कर रहल छी हमरा हाँ जितना प्यार करने रहियै तेना इनकार करने रहियै तेना हम समाज रहा अहाँके बीचमे हाँ देखियौ हम तेना इज्जत कतऽ गेल रहा अहाँके हम बहकि गेलहुँ मानलहुँ जे बहकि बहकि गेलै? गेलियै ओना आइ वाला नहि छै ओना हमर माय हमरा तनाव दए रहल छै भौजी 10टा बात कहि रहल छै अखनी एतऽ एलियै तऽ एतऽ अहाँ इनकार कए रहल छी सुनू एगो बात ई बात जे छै देखियौ ई सब छिपल नहि रहै छै ई हमरो गाँव तक चलि गेलै हँ हमर पड़ोस हमर दियाद बाद जानि गेलै हँ आ सब कुरमुराइ छै जे अगर हम नहि बियाह बुझै करतौ छी से सब बियाह करतौ तेरा गाँवसँ निकालि दे आब ई जे हम एहि अवस्थामे जे छै से गाँवसँ निकलब फेर अहाँके लए कऽ निकलब हमरा बुझाइ जे प्रेम नहि रहतै ई प्रेम जे छै से एकदम बीमारी भऽ जेतै चलू बुझल बियाह ने कए जीनाइ लेबै मुश्किल सब भऽ प्रेम जेतै सटि जेतै बियाह कए लेबै आ अपना चलि जेबै अलगे दुनिया बसेबै चलू हम हाथ जोड़ि कऽ कहै छी अपना मोनसँ ई बात निकालि लिअ बुझबै एगो सपना देखलहुँ भऽ गेलै अहाँ पूरा जवान छी अहाँके बहुत सुन्दर लड़का भेटत जवान छै हमरा नहि छै ककरोसँ मतलब हमरा अहाँसँ मतलब छै चलू तऽ चलू सुनू ने जे माय बाप कहैए ने सएह कऽ लिअ माय अहाँ बाप कहै छै हमरा दोसर ठिना बियाह करला हम दोसर ठिना बियाह कए लेबै से रहती तऽ हम अहाँसँ प्यार नहि ने करतियै हे भगवान हमर दशा चलू, हम जे हैत से कहै छी। हमर दशा हम तऽ पहिनहिए ओना जे ओनाही रही जे हमरा तऽ आब किछु केनाइए नहि यऽ बस भगवान तगवानके भक्ति केनाइए भऽ गेलै आ मोन लागि गेलै तऽ हम कहै छियै बातके बदलि लिअ अखन अहाँके भगवान सुझाइए सब चीज से ओहि वक्तमे नहि सुझाइत रहै छै वक्तमे हमरा प्यार केलियै ताहि वक्तमे कहैत रहियै अहाँसँ बियाह करब, अहाँसँ हम शादी करबै, लए जेबै घरमे सुखीसँ राखबै कहि कऽ, दुओ पल जीबै तऽ जीबै नीकसँ जीबै कहि कऽ। अखनी कतऽ गेल अहाँके सबटा वादा? अखन हमरा ई दिमागमे नहि अबैत रहए जे हम एगो इज्जतदार छी समाजमे, बुझलियै ने? हमरा जिम्मेदारी यऽ, हमरा रहैके यऽ गाँव समाजमे। हमरा ई जे छै से नया छोड़ा छोड़ी जकाँ लए कऽ भागिके दिल्ली बम्बई नहि केनाइ यऽ। एगो उमर होइ छै, बुझलियै ने? ओहि वखतमे कहैत रहियै भागि कऽ बियाह करबै जे अहाँके माय बाप नहि मानत तऽ। अरे कहि नहि देलहुँ, गलती भए गेलै हमरासँ, बुझलहुँ ने? हम अहाँसँ विवाह नहि करब, बुझलियै ने? नहि नहि, हमरा डर होइए। जहन हम ई ध्यान दै छियै तऽ हमरा होइए जे कहीं हमरा जे छै समाजमे बान्हि नहि दिअ, कराममे नहि बान्हि अहाँ दिअ। अगर बियाह नहि करबै तऽ हम बरू बीख खा कऽ मरि जेबै, हम फाँसी लटकि कऽ मरि जेबै हम। हे भगवान, एना नहि करू। अहाँके विवाह भऽ जेतै ने? अहाँके एखन एहन उमर हम अहाँ से चाहै छी बियाह करै लए। 5 सालके बादो करबै तऽ अहाँके राजकुमार जे छै लड़का भेटत, सुन्दर लड़का भेटत, हमरासँ बढ़िआँ भेटत। हँ? हमरा हमरा नहि चाही सुन्दर हमरा संगे लड़का, किछु दिन रहबै ने? राजकुमार लड़का। किछु दिन रहबै ने हमरा संगे, ताहिके बाद हम गुजरि जेबै, फेर अहाँके बड्ड दिक्कत हैत। लोक उलाहना देत जे देखी कुल कलंकनीके अलच्छीके लोक रोकैत रहै तऽ नहि केलकै, आब जे छै धान आयल फिर, बुझलियै ने? आब हम की करियै? ई कलंक अहाँके पड़ि जायत। अहाँ कनि ध्यानसँ सोचबै, ठीक छै? नहि होय तऽ हमरा अहाँ काल्हि सोचिकऽ कहब, मुदा एके गो चीज राखब, हम अहाँसँ 90% विवाह नहि करब, बुझलियै ने?